नहि छै। छोड़ा के दिल्ली गेला कते बरस भए गेलै, सब एलै दिल्लीसँ, लेकिन रामलाल अपन नहि एलै आइ तक। कह की करबै, दिन राति हमहूँ रहै छियै वएह टेंशनमे। घरमे जवान पुतोहु से झखै छै, अपना झखै छै, कोन देशमे छै नहि छै कोनो था पता। ककरा कहबै? ओ छोड़ा सब एतियै, पूछतियै। तुलसी झा आबै वाला रहै, ओकरा घर पर जेबा हम। अपनोसँ कोनो घूरि फिर कऽ जैतह, ककरोसँ पता लगैतह, बुझबह पुछबह, 10 गोरा लग जेबह बाजबह तब ने कोइ कोनो खबर कहतै कोनोसँ। आँय, मरि जायब हम, भरि राति नहि सुतै छियै हम टेंशनमे, कतऽ गेलै नहि गेलै। आब तऽ घरमे जवान पुतोहके देखै छियै लेकिन बाजै नहि छै। की हमरा भीतरीमे होइ छै एके भगवान बुझै छै कि हम बुझै छी। ककरा कहबै घरके बात? की सोचैत हेतै बुढ़वा? पैसे खातिर बेटा के बाहर में रखने छै, दुख के बुझा गेलै? नहि करती चिट्ठी, नहि नहि कोनो खबर, नहि कोनो फोन, कोनो था नहि जे ओकरो कनि एक दिन धरि जता बाल। लोग बूढ़ में अपन बेटा लए रहै छै, हमरा तऽ ओहो भगवान लगै छै छीन लेलकै। ये सुख कहिया लिखल छै तू हमरा? कतहु जेबे ने करै छह घरसँ निकलि कऽ। जा ने देखियौ, ओ छौड़ा सब गेल रहै। आँय, गधा के निकलबै चलल रहैया, डाँड़ पिट्ठी ठेहुन सब मात्र सजा लेने। जेबै हम, नहि जीबै टेंशनसँ। घरमे जमान पुतोहके देखै छियै झकमान सन देह झाँझर होइए। बाबू, केना करिए हम, की करिए? आइ हिनका बेटा गेला ठेके 10 साल भेलैए, नहि कोनो फोन छै, नहि कोनो चिट्ठी छै, नहि कोनो टेलीग्राम छै। धियो पुतो नहि छै जे ओकरो मुँह देख कऽ रहतियै। केना करबै हम? ओहिसँ बढ़िआँ जाइ छियै अपन माइए बाप लग, ओकरे हम दुःख सुख सुनेबै, ओहिठिना रहबै। कनिया, एक तऽ बेटाके कोनो पता नहि छै, तोहूँ घरसँ जाइ छह तऽ हम बुढ़वा बुढ़िया केना कऽ धरि जता बान्हबै घरमे से कह। की करबै हम तऽ? कनिया हे, तोरा जते दुख छह ने, ओहिसँ कम हमरो नहि यऽ, बुझलह ने? हमहूँ खोजे खबरमे छियै। जे जे आबै छै दिल्लीसँ सबके पूछै छियै बेरा बेरी करिके, रे बाबा, रामलालके देखली, कहिया एतै? एकटा फोटोओ टा दए दियै पत्रिकामे तऽ ओहो से तऽ पता लगतियै जे कतऽ छै, की करै छै, नहि करै छै। देबै कनिया, लेकिन हमरा पूरा विश्वास छै, हमर बेटा छै, जरूर एतै, बुझलियै? अहाँके तऽ धन्यवाद यऽ जे आइ 10 बरससँ घरमे छियै। कनिया, हमर बेटा भए कऽ आयल हेतै ने तऽ ने आगिमे जरतै ने पानिमे सड़तै, बुझलह? तू धरि जता धर, जरूर एतै। फोटोके ने मन कानैत रहै छै, दोसरो क्या दए लेलकै, की केलकै, नहि केलकै, कतऽ छै, नहि ओहन छै। तऽ ओ आदमिए नहि छै हमर रामलाल जे दोसर करतै। तोहर सोचनाइ कोनो गलत नहि छै कनिया। जे कहै छ तू सहिए कहै छ। हम तऽ तोरा धन्यवाद दै छियह। तू हमर पुतोह नहि छ, हमर बेटी छ। हमर बेटियो एते हमर इज्जत राखतियै कि नहि राखतियै, लेकिन तू आइ पुतोह भए कऽ हमर इज्जत राखना छ। आइ 10 बरससँ हमरे तोरे ने सेवामे भूलल छ। की कहिया, केकरा कहबै? रह कनिया, बुझलह ने? हम खोज खबर पठबै छियै, जा तो भीतर। हाँ, आबि गेलियै। कनिए दूर छै कते। हेरो, हेरो चुनीलाल, हेरो। हाँ काका। हेरो अलिया बा अलिया। आबै छियै। गाना सुनै छियै ने, मजा आबि गेलै। पते ने चललै गाम केना गेलियै नहि गेलियै। हमरा तऽ पते नहि लगलै काका, तुरते आबिते छियै दिल्लीसँ। हेरो, एते जोर से नहि बोल, कान में से उ छोड़ा ना। ई छोड़वा। हाँ। आहा पड़ैया आ काका गोर लागै छै। खुश रह। काकी तोरो खुशी रह। हमरा रामलाल के पता नहि कोनो काज। कोन छै अगौ काका, तोरा सामने में हम कुर्सी पर नहीं बैठबो, हम आते बैठे छियो। हे रे बा, की कहलियै दिल्ली से आबै छी ने तोहर? अखन आबिते छै, घरो ने गेलियै। छै यहाँ ने बैग तेग लटकले छै, जाइते छै। बैग छै, एहिमे जे छै बिस्कुट लेने छै दिल्ली से, फोफी लेने छै, ए, उ बात चॉकलेट लेने छै। सुनऽ ने। कहलियो बड़ टेंशन मे। हमर बौआ रामलाल के देखली कतौ कि नहि? ए काका, कतौ नहि देखलियो। ओला नहि देखली? पार कारू में कहै चलो घूमै लए जाइ। हम जब घूमे ले जाइ छलियै कुतुब मीनार, इंडिया गेट, बुझली ने, कमल मंदिर, काली मंदिर, बुझ गेलियै, अक्षरधाम सगरे घूमे छलियौ। अहाँके कतौ नहि पता लगल? कतौ नहि भेटलै। कोनो गली कोना मे नहि देखली बौरे? हम काका बड कोशिश केलियै, अपना दोस्तो और के कहलियै जे रामलाल भैया के कनि देखिए कोई। हम फोटो राखने छियै, हम देखा देबो, हमरा फोटो छै एहिमे एते गो। फोटो देख कऽ की करबै? तू 10 साल मे 3-4 बेर गेली गाँव, हमर बेटा 10 साल मे एको बेर नहि। 10 बरस भए गेलै बौआ, ने कोनो फोन आबै छै, ने कोनो चिट्ठी आबै छै, ने कोइ ओकर कोनो पता कहै छै। एको बेर नहि गेलो 10 साल से? नहि, एको बेर नहि। कोनो खोज खबर नहि छै बौरे, ककरा कहिया? घरमे कनिया एलो, दिन करा के एलो आ गेलो जे। कान नहि, हम जे छै 8 दिन के बाद फेन जेबै काका। एबरी होता हम पत्रिका आर में छपा दो। काकी चुप भए जो, बुझली ना? नीके सुखे एली ने बा? हम बड़ नीक से एलियो। कनियो कहै छै नहि रहबै, नैहरा जाइ छी, से कहै छै। नहि, धियो ओकरा पुतो गोटा नहि भेल छै। ओकरा समझा बुझा के राख ना। कते दिन समझेबी? 10 बरस भए गेल। हमर आइ शुक्र जो शुक्र शुक्र आठम शुक्र दिन हम जेबै। हमरा कंपनी में 8 दिन के छुट्टी देने छै। बाबरे, रामलाल के फोटो वो ले लिया, घर में ओतना लगा दिया, दवाल दवाल पर छपा का। हाँ, वएह गप हमहूँ कहै छौ। टीवीओ आर में दए दू, हमरा संगे में फोटो छै काका। ए काका, हम जाइ तऽ कखन एबो तोरा छै ना? आब इएह बौआ। इएह बौआ। साँझमे। जाइ तऽ गोर लागै छै। ले जाओ, निकले जाओ। ए भगवान! जा, अंगनामे खाया पिया, साँझमे आबिया चुना। हाँ, एबो एबो। हमर आत्मा फाटैया, कहिया एतै छोड़ा? ओना झखना से हेतै, आब भाजे भाज से ने पता लगतै। हमर बेटा तऽ कतौ मार खाय वाला नहि छै, जरूरे घर एतै। हमरा से धरि जता छै आत्मा लोकके बेटा भगवान एलै, हमरो एतै। एक 2 साल भेलै, 10-10 साल भए गेलै। Come, come means my house. My house. And you very happy? ये आपका घर है ना? Hello, daddy. Hello. Hi, namaskar. How are you, daddy? I am fantastic. This is my wife, okay? ए बाप, ये जी कतऽ घर भेलो? Hey, you son, I am Ramlal, okay? ए बाप, गलती जगह चलि एली, बुझलिही? हमर रामलाल नहि छी तू, जो बन। My house, my house. Who is this mother? ये बुढ़ा कौन है? ऐसा क्यों बोल रहे हैं? My daddy, my daddy, okay, daddy, my daddy. ये बूढ़ा कौन है? अरे डैडी, डैडी, my daddy. क्या आप डैडी डैडी कर रहे थे? आप तो बोल रहे थे कि मदर फादर है ही नहीं, तो ये फिर कौन है अरे बूढ़ा? मदर फादर नहीं ना है, लेकिन डैडी है ना मेरा daddy, lovely daddy, I love you daddy. ए भाई, नीक की नहि तखनी से थोड़ा दुआ टाका सुनि रहल छौ, कान पाकि गेलै जी। तोरा के के रहे हेतै इंग्लिश बतियाबै जी? I am Ramlal daddy. ये रामलाल। अपना घर है ना? सुनिए ना, ये अपना घर है ना? हाँ, अपना घर है, my house, okay. अरे तोरी का रामलाल जी तू? I am Ramlal daddy, I am Ramlal, Ramlal, okay. अरे तू नहि छी हमर रामलाल, निकल। Daddy, who is this? Who is this? I am Ramlal, who is this? हम नहि बुझै छियै, ओते हुई this 30 दिन, बुझली ना? निकल तू। बाबूजी, बाबूजी। हाँ। बेटा छियै। रामलाल छियै ई। अरे तोरी आयुष्मान बाबा, आयुष्मान बाबा, आयुष्मान बाबा। ककरो गोर लागि ले नहि जा। इनके बेटा छी, नहि भगाबती। हमरे छी रे, हमर बेटा नहि छी दुनी नहि का। I am Ramlal. गोर लागै छै बाबूजी। Daddy, I am Ramlal, I am Ramlal, I am Ramlal. की गोर की लागै छै बाजै बाबूजी, नहि छै? भगाबती, इनके बेटा छी। हमर बेटा नहि छी तू, निकल एहिठिना सँ। नहीं यहाँ सुनिए, ये I तभी am से बोल रामलाल रहा है। बाबूजी, एक I am minute Ramlal. Darling, darling एक मिनट, ये तभी से बोल रहा है ये मेरा बेटा नहीं है, ये आपका पैर छू रहा है, ये सब हो क्या रहा है? आप तो बोल रहे हैं कोई भी नहीं है, ये सब कौन है? अरे बहुत दिन के बाद आया है तो हमारे कल्चर में ऐसी मिथिला कल्चर है। हाँ, पैर छू करके आशीर्वाद लेना पड़ता है। आपको भी पैर छूना चाहिए, मेरे डैडी को पैर छुए ना आप। मैं कैसे मैं रे ई के छियौ रे? My wife. ककरा कहै छै वाह? ए, ई तऽ अपने रामलाल छियै। ओ मदर। अरे वाह, डायलॉगे बदलि देलकै एठिन। पहिला गोर लागै छली तऽ गोर लागै छौ दुनू ना, हाथसँ। मोदर करै छी। ओए फॉरेन कंट्री नमस्कार, ओके। ई के छौ ई? ओए my darling, darling my wife. ओ बाटी की सुनै छौ? डालरिंग ककरा कहै छै? डालरिंग। My wife, wife, wife. ओहाय। ये बुढ़ी तो कुछ भी नहीं जानती है। मैं हाँ। बेटा क्या कलावलो दोसर? ई दोसर क्या के लाबलकै? हाँ। हाँ। आब की करबह कनिया, फेर तऽ कहुना के एलै ने घर जी तऽ कलहंत में रह। हे रो दोसर क्या लेली? अरे। 10 बरस से दुखे रहे और दुख दे देली। जमानी के गारत केलकै या तू और से माथा पर के बोझा ना ना एली। कहो। ए, ए माता जी, आप समझते नहीं है, ये मेरा दोस्त है डार्लिंग, डार्लिंग। ककरा कहै छै समझते नहीं अरे हम। कैसा हम आदमी हो कुछ यार, नहीं क्या है? समझते। क्या है ये सब आपको मार रहे हैं सब। हे गाली के दे रहे कहै हैं। छै जो तोरा रे। बाबूजी छोड़ देते, नहीं किछो कहते, हम बहिन समझ के राखि लेबै, हम बहिन छियै ने, हम बहिन ये जेकाँ कौन मानबै। मेरे को ये बहन समझ में नहीं आता, ये समझ से बाहर है। Don't speak please, don't ये माथा स्पीक। पर बोझा भए गेलौ। सुनिए, हम मिल कऽ ठीक रहबै। रहिए। काल आप तो कमती में समझते हैं ना। उसके साथ में क्यों जा रहे हैं आप? अरे सुनिए तो, don't speak, don't touch me, okay. सुनिए, आप तो कमती में समझदार हैं उससे ना। हट के थोड़ा रहिए, ठीक प्लीज है? 1 मिनट, 1 मिनट नहीं, मैं 1 मिनट नहीं समझती, उसके हट हट के रहिए थोड़ा, ठीक है? ठीक है, ठीक है, ठीक है। आप तो समझदार हैं ना। कथी ने एना गप करै छै हमरासँ? कहू तऽ 10-10 बरस गेला भए गेल, अखनी एलियै तऽ कथी लए इंग्लिश आ पिंग्लिश बजै छै हमरासँ? नहि चिन्है छियै हमरा? अहाँके कनिया छी ने हम। सुनिए, इधर सुनिए, इधर सुनिए ना। अहाँके सब बात समझै छियै ने हम। जे छै से आप 10-10 साल बाहर मे रहलियै, क्या लेलियै एकरा? जे छै से अहाँ केना के समटबै से तऽ अहाँके कर्तव्य हम छियै ने। मिल कऽ रहबै, रहबै मिल कऽ, लेकिन अहाँ नहि जाउ आब कतहु। हमरा नहि चाही सोनाके महल, अहाँके प्यार चाही मात्र। हम रहि जेबै, हम मिल कऽ रहबै, एहिठिना रहू, नहि जाउ आब कतहु। हे रो मैं इसके साथ में ना 1 मिनट मेरे नहीं रहने दे सकती हूँ, ठीक अरे है? ये कौन है नहीं है मेरे को मालूम नहीं है। आप मेरे हस्बैंड है, ठीक है? ये कौन है दूसरी लड़की मेरे को पता नहीं है, ठीक है? एकरा कनि स्टेबलाइजर को कनि कम कर। देखिए ये बुढ़े कैसे बोल रहे हैं, थोड़ा ये बुढ़े को समझाइए, ठीक ठीक है? है बाबूजी, आप don't speak रहिए। चलिए आइए, आइए। जोड़ा कतऽ आइए, कतऽ? राज नहि छै। आइए, आइए, कोन भाषा पकड़ि लेलक? आइए, आइए। कह एकटा दुख रहे, एकटा और अलग के बड़ दुख मोटा लए कऽ एलै। आब दुनू की करतै घरमे या नहि करतै?